हेलो दोस्तों, केना छी अहाँ सब? अहाँ सबके स्वागत करै छी एक और नया ब्लॉग में। तो चलू आइ के ब्लॉग में अहाँ सबके देखाबऽ जा रहल छी एकदम चटपटा धनिया पत्ता और आंवला, कहियो हम सब तऽ धातरी कहै छियै, तऽ धनिया पत्ता और धातरी के चटपटा चटनी, एकदम आसान तरीका और देसी तरीका हम अपना हिसाब से देखायब जे हम सब केना बनाबै छियै। तऽ देखियौ, धनिया पत्ता एते काटि लेब पतला, काटबो नहि करबै तऽ मशीनमे भऽ जेतै, काटि लेब जे मशीनमे फँसै नहि। आओर 3 गो हरियर मिरचाइ लऽ लेब। ठीक, देखियौ, धातरी जे हैत ने आँवला, ओकरा उबालि लेब पहिले पानिमे, सीटी मारि लेब, 3 सीटी मारि देबै, 3 सीटी काफी छै। ठीक छै, देखियौ, 3 सीटी काफी यऽ, 3 सीटीमे उबलि जायत बढ़िआँसँ। ठीक, एकरा फेर आब बाटीमे निकालि लेब। बाटीमे निकाललाके बाद ओहिमे सँ बिआ निकालि देबै, एक एक कऽ कऽ सबमे सँ बिआ निकालि देब। गरम हैत तऽ आरामसँ निकालब जे हाथ पाकै नहि। देखियौ, हम गरमे गरममे निकालऽ लगलियै जे हाथो पाकऽ लगलै हमर, बहुत गरम छै, हाथो हाथो पाकऽ लागत। तऽ कनिक सेरा देबै, ओहिके बाद निकालि लेब आ सेरा देबै, ओहिके बादे मिक्सीमे चलायब, गरम गरम नहि चलायब, नहि तऽ मिक्सियो खराब भऽ जायत। ठीक, देखियौ, बड्ड गरम छै। देखियौ, ई बिआ सब निकालि लेब हर अथीमे सँ, आँवलामे सँ, धातरीमे सँ। तऽ सब देखियौ, बिआ सब निकालि लेलियै, देख रहल छियै, सबमे सँ निकालि लेलियै। एगो ई बचल यऽ, एहिमे सँ निकालि कऽ देखियौ, एते बिआ भेलै। ई सब बिआके एक साइडमे राखि लेब। आ ई आँवला जे यऽ, धातरी, एकरा जे कप होइए मिक्सीके सब छोटका कप, ओहिमे धऽ देबै। फेर ओहिमे 2 चम्मच धऽ लेब पहिले ई धातरीके, 2 चम्मच नमक धऽ देबै। पहिले ई धातरीके चला लेब जे कनि कम भऽ जायत, नहि तऽ ओना फेक देत बहुत रहत। तऽ पहिले धातरीके चला लै छी। देखियौ, मिक्सीके स्विच ऑन कऽ देलियै, आब एकरा कनिक देर चला लेबै। तऽ देखियौ, चला लेलियै। आब एकरा खोलि कऽ एहिमे आब ई कम भऽ गेल हेतै, मतलब पिसा गेलै तऽ कनिक नीचाँ चलि गेल हेतै। तऽ आब एहिमे धनिया पत्ता से देखियौ, एहिमे धनिया पत्ता सब दऽ देबै आ ई 3 गो जे मिरचाइ यऽ, काँच मिरचाइ, सेहो सब धऽ देबै। आओर किछु नहि पड़ै छै, बस इएह चीज। आब अहाँ सब कहैत सोचैत हेबै, लहसुन केना डललखिन, लहसुनमे आओर बढ़िआँ लागत। तऽ की छै, हम ई चटनी सब फ्रिजोमे रखै छियै आ कनिक हमसब पाबनि सबमे बहुत मानै छियै, तऽ तैँ लहसुन नहि देलियै जे कतहु रखा जेतै, फेर ओ भऽ जेतै, छुआ तुआ जेतै, तैँ लहसुन नहि देलियै एहिमे। फ्रिज सब तऽ चटनियोमे लोक राखि दै छै ने, चटनी सब लोक फ्रिजोमे राखि दै छै ने, तैँ नहि लहसुन डललियै। तऽ देखियौ, धनिया पत्ता, हरियर मिरचाइ डालि लेब आओर फेर मिक्सीमे चला देबै। जादा पानि नहि देबै, हल्का पानि देबै जे पतला नहि भऽ जाय, हल्का पानि देबै, बहुत हल्का। देखियौ, मिक्सीमे सेट कऽ देलियै, आब एकरा चला लेब ठीकसँ। तऽ देखियौ, आब चला लेलियै, देखाबै छी अहाँ सबके। देखियौ, कते बढ़िआँ बनि गेलै। एहिमे आब किछु नहि करऽके छै, खा सकै छी। तऽ चलू, एकरा पहिले बर्तनमे निकालै छी। देखियौ, एकरा पहिले खोलऽ दिअ। अकेले जे बनाबै छै, बड़ी दिक्कत होइ छै। देखियौ, एकरा खोलि लेलियै, कते मस्त लगै छै। अहाँके देखाओ दै छी चम्मचसँ। देखियौ, कते गाढ़ छै, पातर नहि ने भेलै, एकदम मस्त खायवला छै। एते मस्त लागत अखन धातरी आओर धनिया पत्ताके चटनी, बहुत मजा आयत खायमे। तऽ एकरा चलू बाटीमे निकालि लै छी। ठीक, बाटीमे बढ़िआँसँ निकालि लेब, एकदम पूरा पोछि लेब जे कनिको रहए नहि। बाटीमे बढ़िआँसँ निकालि लेब। ओहिके बाद बाटीमे निकालि लेब। निकाललाके बाद कते 10-15 ग्राम देख लिअ अहाँसभ, ओना ई जे होइए एते अहाँसभ तेल दऽ कऽ आ मिला लेब बढ़िआँसँ, तऽ आओर मजा आयत खायमे। ऊपरसँ तेल मिला देबै ने, काँच तेल, सरिसोके तेल, तऽ बहुत मजा आयत खायमे। तऽ अहाँसभ बतायब, अहाँ सबके केहन लागल आइके ब्लॉग? आओर अहाँ सबके एते देर तक देखैके लिए धन्यवाद। नीक लागत तऽ लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर करब। मिलै छी अगला ब्लॉगमे, धन्यवाद।